आइ हम पाँचम दिनके कथा लऽ कऽ एलहुँ हेँ मधुश्रावणीके। तऽ सुनै जाइ जाउ। आइ महादेव परिवारके वर्णन हेतनि, तऽ सुनै जाइ जाउ, हम सुना रहल छी। दक्ष सतीके प्राण त्यागलाक बाद हिमालयके रूपमे अवतार लेलथि। हुनका क्रमशः 5टा कन्या भेलनि, उमा, पार्वती, गंगा, गौरी आ संध्या। एहि पाँचोक विवाह बेर-बेर महादेवसँ भेलनि। उमाक उत्पत्ति आ महादेवक संग जुड़ब। हिमालयक मनाई नामक स्त्रीसँ एकटा बेटी भेलखिन। जखन ओ 5 वर्षके भेलखिन तऽ महादेवक वर रूपमे प्राप्त करबाक कामनासँ तपस्या करबाक हेतु विदा भेलीह। मनाइन मना करैत रहली रहि गेलखिन, मुदा ओ नहि मानली, तेँ हुनकर नाम उमा पड़लनि। 8 वर्षक भेलाक पर महादेव हुनका तपस्यासँ प्रसन्न भए हुनकासँ विवाह कऽ लेलथि। आ मनाइन अपन माथ पिटैत रहि गेली कि हुनकर सुकुमारीक विवाह बूढ़ वरसँ भऽ गेल। पार्वतीक उत्पत्ति आ महादेवक संग बियाह। हिमालयक दोसर बेटी पार्वती भेलीह। पार्वती एक दिन फूल तोड़ऽ लेल पर्वतक शिखर पर गेलखिन। ओतय एकटा बुढ़बासँ बसहा पर चढ़ल आ डमरू बजबैत देखलखिन। पार्वती चिन्हि गेलखिन जे ई साक्षात महादेव छथि। सखी सभकेँ मना केलाक बादो ओ ओकरा सभकेँ घर विदा कऽ बसहा पर बैसि महादेवक संगे चलि गेलीह। मनाइन फेर कनैत बजैत रहि गेलीह। गंगाक आविर्भाव। हिमालयक तेसर बेटी भेलखिन गंगा। ओ जखन पैघ भेली तँ एक दिन महादेव भिखारीक रूप आबि कऽ गंगाक अपना चोटीमे नुकाय भागि गेलखिन। ताहिसँ गंगा महादेवके जटामे विराजमान रहै छथि। ई छलए पाँचम दिनक कथा। फेर बाचो बिनी सुनू आ ओकर बाद फूल लोढ़य लए जाउ। तऽ जरूर सुनियौ हमर चैनलके, किशोरी झा मैथिलके सर्च करियौ, सभ चीज भेटत।